अहाँके केहन लागैया अनुभूति केहन भऽ रहल है? अनुभव हमरा मिथिलामे कतहु जाइ छियै तऽ होइया स्वर्गेमे छी। स्वर्गे में छी ने। तऽ आओर जे आप एगो लड़का सबके लगातार सेल्फी लै में सब लागल है, जते भी युवा है सब फोटो लै में हुनका संगे लगातार व्यस्त छथि। हम अहाँ जे इनका देखै छियनि, अगर अगर अहाँके वीडियो नीक लागैत हुए तऽ इनको प्यार दियौन। और दोसर चीज हम अहाँके कहऽ चाहब, हुनका नहि किछु कहऽ चाहबै, जे समय छै उतार चढ़ाव चलैत रहतै, अहाँ मेहनतमे पाछा नहि हटब, लोग अहाँके प्यार दैत रहत। प्रणाम मिथिला, हम मालिक झा फेरसँ एकटा नवका ब्लॉगमे अहाँ सबके स्वागत कऽ रहल छी। तऽ काल्हिके जे ब्लॉग रहै ताहिमे अहाँ सबके हम बतेने रहौँ जेनाकि जे काल्हि जे छै से अहाँके किछु स्पेशल आदमीसँ हम भेँट करायब। तऽ हमर सबके जे स्पेशल आदमी केओ आओर नहि, जे मिथिलाञ्चलमे एखन जे जिनकर टॉप फैन बेसमे से एक छथि प्रणव झा, जे मिथिलाञ्चल ब्लॉगसँ नामसँ हुनकर फेमस छनि, हुनके सबके देख कऽ हमहूँ सब मतलब जे छै किछु ब्लॉग दैके प्रयास केलहुँ। आओर लेकिन जे छै ब्लॉग जे छै से बनेनाइ ओतेक आसान काज नहि छै, ताहि दुआरे हम पिछला 2 महीनासँ लगातार ब्लॉग बना रहल छी। तऽ लगभग हम 2 महीनामे 40टा ब्लॉग अपलोड केलहुँ हेँ। लेकिन जे छै से हम जे बना रहल छी तऽ हमरा ई बातके एहसास भऽ रहल अइ जे कतेक हार्ड काज छै ब्लॉग बनेनाइ। तऽ आओर जे छै से हुनका एखने जे छै से 5 बजेके टाइम छलनि, एखन बाजि रहलै अहाँके करीब 5:30 बाजि रहल अइ। हमसब निकललहुँ 4:30 बजे घरसँ, लेकिन जखने निकललहुँ तखने जे छै से पानि ततेक तेज भऽ गेलै जे अहाँके ओकरा पार पेनाइए मुश्किल छलैए। तहन फेर जे छै से आइ जे छै से अखन अन्ततः जहन हम एलहुँ हेँ, एंट्री मारलहुँ हेँ, तहने ओहो भेटलथि हेँ। तऽ अखन जे छै हमरा पाछाँ देख सकै छियै पूरा फैनसँ एकदम घिरल छथि। तऽ भीड़मे आब जे छै से कनि हम हुनकासँ ओना बात कऽ कऽ अहाँके हुनकासँ बातचीत करबै आओर अहूँ सबके बतायब जे की केना की सब बात, दूटा बात अहूँ सबके बतेता, अपन ब्लॉग पेजके चैनलके जे देखनिहार छी हुनका बतेता। पर बहुत जे मिथिलाके जते भी आदमी सब हेबै सबके जे छै से जरूर हमरा हिसाबसँ जे छै प्रणव भाइके चिन्हते हेबनि, जे मिथिलाञ्चल ब्लॉगके ऑनर छथि, मतलब मिथिलाञ्चल ब्लॉगके नामसँ पेज छनि हुनकर हर जगह, फेसबुक यूट्यूब इंस्टाग्राम हर जगह। और फेसबुक इंस्टाग्राम पर कनि खासे फेमस छथि ज्यादा कऽ कऽ मिथिलाञ्चलमे अपन टॉप फैन बेसमे से एक छनि हिनका। तऽ आइ अहाँके हुनकेसँ भेँट करबै छी। अखन देखियौ पाछाँमे हमर देख सकै छियनि पूरा देखियौ फैनसँ घिरल छथि उजरका टी शर्टमे। देखियौ लड़का सबके भीड़ देखियौ कोन हिसाबसँ, मतलब फैन बेस ओहिसँ अहाँके पता चलैत हैत जे किछु जे छै कोनो लड़का जे छै केओ किछु केलकै या ताहि दुआरे एहि हिसाबसँ ओकर फैन बेस छै। अहाँ सबके बता दी जे ई मीटअपके जे जगह छै से छै अहाँके काली मन्दिर राजनगर, मतलब राज कैंपसके नामसँ सुनैत हेबै अहाँ सबके, देखैत देखा रहल हैत। देखियौ पूरा बहुत सुन्दर इलाका है। अखने पानि भेला ताहिमे पानि तानि लागि गेल है, ताहि दुआरे कनिक लेट भऽ गेलैए। देखियौ इएह ठाम भऽ रहल है मीटअप, एतै छथि। इएह राज कैंपस छै राजनगरके, देखने हेबै बहुत आदमी जे इम्हरका हैब, खास कर ओना मिथिलाके सब आदमी हमरा हिसाबसँ चिन्हैत हेथिन हिनका। एतऽके घड़ी घंटा सब देखियौ कते पैघ पैघ अछि। देखियौ हमर पाछा भीड़ कोन हिसाबसँ फैन सब घिरल छथि। एगो लड़का सबके लगातार सेल्फी लै में सब लागल है, जते भी युवा है सब फोटो लै में हुनका संगे लगातार व्यस्त छथि। देखियौ आब डिमांड भऽ रहल छै जे बॉडी के लऽ कऽ टी शर्ट ओपन करैके हिनकर। देखियौ माहौल देखा रहल है ने पूरा टाइट छै। देखियौ माहौल देखै छियै पूरा सब जे छै घेर लेने छनि पूरा टाइट से, छोड़ती जगह नहि छै। आब जे छै से फुर्सत हेतै ताहिके बादे हुनका लगसँ हमरा भेट घाट हैत। भैया केहन लागि रहल छै राजनगर माहौल? माहौल लागि रहल छै बढ़िआँ एकदम। जय जय छै, लोकक प्यार छै, आशीर्वाद छै, दुलार छै और उम्मीद करै छी बढ़ैत जेतै। नीक लागि रहल राजनगर बहुत अहाँके केहन लागैया अनुभूति केहन भऽ रहल है? अनुभव हमरा मिथिलामे कतहु जाइ छियै तऽ होइया स्वर्गेमे छी। स्वर्गेमे छी ने। तऽ आओर जे आप मिथिलाके छोट छोट क्रिएटर सब छै अहाँके देख कऽ मोटिवेशन लऽ रहल छथि, तऽ हुनका की कहियनि हम? कनि मोबाइल हटा ल। हुनका ई कहऽ चाहबनि अगर हमरा से मोटिवेट हो छी तऽ हमरा से आगू जाउ। सही बात छै। तऽ बहुत भैया छलै प्रणव झा हमरा भैया, से नीचा नहि रहू, सुमन हमरा से ऊपर जाओ, हमरा मिथिला से के बहुत creator- आगू जाओ और महादेव करे जे हमरा एहन 100 आदमी अहाँके नीचा रहे। सही बात। लोग के एखन बोर नहि होय देबै। एक महीना से करीब अहाँके लगातार पेज पर हम मेंशन मारैत रहै छी। हाँ भाई, धन्यवाद। ओ एखन बहुत जरूरी छै। स्ट्राइक टूटतै तऽ बुझल बात छै, व्यू जेतै, कियाकि हम वीडियो पर पाछू मेहनत कर अहाँके रहल जे वीडियो रहै छलै ने पछिला 1-2 महीना पहिले जे रहै छलै तऽ 5 लाख 4 लाख व्यू हम जे छी। लगातार Easy जाइ छलै 5 लाख। हाँ। अखन जे छै से 25,000 50,000 बढ़ावा निकलि जाइ छै। 50,000 तक। कोनो बात नहि, मेहनत कंटिन्यू रहतै, समय विपरीत छै। हाँ, वीडियो हिनकर लगातार अबिते रहै छै, कते हमनी के पता नहि चलैत रहै छै अहाँके वीडियो नहि आबि रहल छै, ताहि दुआरे। ओ आब कोनो दिक्कत नहि छै, ओ जहिया पता लगे तहिया देखल जेतै, दोबारा से लोक आबि कऽ रिपोस्ट मारल जेतै। हमरा एहि सब चीज के दुख नहि, पटाबैत रहे, कियाकि हम ककरो अनकर चेहरा लऽ कऽ नहि उठल छी, हम अपन मेहनत लऽ कऽ उठल छी, खसा देलियै अपने। सही बात छै। मेहनत कऽ नहि लत्ती के सोचऽ पड़ै छै गाछ पर की भेल? हमर जे चैनल छै ओकर नाम छै अपन ब्लॉग, हम एहि जगह मिथिलाके संस्कृति सब देखबैत रहै छियै। एक बार अहाँ की कहऽ चाहबै अपना मुँहसँ कहि दियौ, अहाँके तऽ बहुत आदमी चिन्है छथिन। हम एक्चुअली मतलब हम अहाँ जे इनका देखै छियनि, अगर अगर अहाँके वीडियो नीक लागैत हुए तऽ इनको प्यार दियौन। आओर दोसर चीज हम अहाँके कहऽ चाहब, हुनका नहि किछु कहऽ चाहबै, जे समय छै उतार चढ़ाव चलैत रहतै, अहाँ मेहनतमे पाछा नहि हटब, लोग अहाँके प्यार दैत रहत। हम भाईजी अहाँके बता दी, मतलब हम 2 महीनासँ ब्लॉग बना रहल छी, 40टा ब्लॉग अपलोड केलहुँ, हम बुझि रहल छी बहुत ज्यादा मेहनत होइ छै। मतलब नहि नहि, मेहनत तऽ अनलिमिटेड छै। मेहनत लोक के लगै छै, लोक अहाँ लग सीधा एकटा वीडियो निकलि कऽ आबि जाइए वीडियो। लेकिन जे बनबै छै ओकरा लेल छै जे मेहनत लगै छै, लेकिन हँ, अहाँ सब जते प्यार दै छियै ओहि जगहमे मेहनत के औकात किछु नहि छै। ठीक छै भैया। तऽ देखलियनि प्रणव भैया छलथि हे मिथिलाञ्चल ब्लॉगसँ, हिनकासँ भेँट करेलहुँ। इएह हिनके बारेमे हम काल्हि कहने रहौँ जे स्पेशल आदमीसँ भेँट करायब। हमरा सबके लेल तऽ मिथिलामे एखन इएह स्पेशल आदमी छथि, तऽ हुनकासँ भेँट घाट करेलहुँ। तऽ जेनाहे हम कहने रहौँ अहाँ सबके जे किछु विशेष आदमीसँ हम भेँट करायब, किछु नहि एकटा विशेष आदमीसँ भेँट करायब, तो हम भेँट करेलहुँ। ताहि दुआरे प्रणव भाइसँ मिथिलाञ्चल ब्लॉगके देखबे के लिए वीडियो अहाँ सबके नीक लागल हैत आओर आशा करब अहाँ सबके जे ब्लॉग छै से नीक लागल हैत। तऽ जे हमरा रहैए जे हम अहाँ सबके वचन देलहुँ या जे कहलहुँ तकरा प्रयास करैके, तकरा कोनो भी तरीकासँ जे ओ भऽ जाय प्रयास करैके प्रयास रहै छै हमर। दुआरे ब्लॉगमे जतबे आदमी जुड़ल छी, किछु आदमी छी, सबके भरोसा जितनाइ सबसँ बड़का पहिल बात रहै छै। किछु कहियौ तऽ ओहिपर अडिग रहियौ, तऽ ओकरे हम प्रयास करैके प्रयास करैत रहै छी हरदम। आओर अहाँ सब एनाहे ढेर सारा प्यार दैत रहियौ अपन ब्लॉग चैनलके, हम अपन ब्लॉग पेज पर एनाहे अहाँ सबके वीडियो हरदम लगातार शेयर करैत रहब। आओर आशा करब अहाँके ई ब्लॉग जे छै प्रणव भाइके साथ मिथिलाञ्चल ब्लॉगके साथ नीक लागल हैत। अगर अहाँ सबके ब्लॉग नीक लागल तऽ टाइटसँ कनि शेयर कऽ दियौ आओर एकटा जे छोट सन पेज छै अपन ब्लॉगके ओकरो अहाँ सब अपन प्यार दियौ आओर आगाँ बढ़बियौ। ताहि दुआरे हमहूँ जे छै से अहाँके लगातार हमर प्रयास रहत जे अहाँ सबके हम मिथिलाके संस्कृतिसँ जुड़ल जे कोनो भी चीज छै ओहिपर लगातार फोकस कऽ कऽ अहाँके वीडियो दैत रही। जतेक भी छोटसँ छोट चीज अइ, पैघसँ पैघ चीज अपन सबके मिथिलाके धरोहर अइ, ओहिके लेल हमसब आगाँ बढ़ी। चाहे अहाँ एकटा छोट क्रिएटर छियै या पैघ क्रिएटर छियै, अहाँके 500 आदमी देखै छथि या 5 लाख आदमी देखै छथि, अगर अहाँ कंटिन्यू कऽ कऽ देखा रहल छियै से हमर सबके कोनो भी ब्लॉगर छथि या जे भी छथि हुनकर मेन धर्म छनि जे अहाँ कंटिन्यूटी कऽ कऽ कोशिश करियौ, प्रयासरत रहियौ, जे वीडियो दैत रहियौ। सएह चीज हम दैके प्रयास करै छी आओर आशा करै छी अहाँ सबके ब्लॉग नीक लागैत रहैए। तऽ इएहके साथ हम ई ब्लॉगके खतम करै छी आओर आगाँके ब्लॉग सब देखैके लेल अहाँ सब बनल रहू अपन ब्लॉग पेज पर। आओर किछु नहि ज्यादा कहब चाहब, चलै छी, धन्यवाद।